चेला। बाबा। चेला। की भेल? एनिया ने कनी। नहि। एनिया। की? एनिया, एनिया। बाबा नहि, बाबा, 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 ई की केलहुँ? ई की केलहुँ? अरे, कारनी नहि भेटे है तऽ हमरे दाँत काटि लेब? की करियो चेला, की करियो? देखै छी कते दिन से कारनी नहि आबै छै, हमर दाँत सब सवा रहल छौ, कटकटा रहल छौ। अगर ताहि दुआरे तोरा दाँत काटि लेलियौ। बाबा, अगर कारनी नहि आयत कि हमरे दाँत काटि लेबै? अगर एना जे दाँत काटबै तऽ हम मरि जायब। नहि नहि नहि, हम अहाँ लग नहि रहब। सौंसे हमरा दाँत काटि के हम लेहो लोहान हमरा कऽ देली। हम अगर अहाँ लग हम ज्यादा दिन रहब तऽ हम मरि जायब। समय से कतौ हम गान मरवा लेब, मगर अहाँ नहि रहब। चला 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 चला, केहन बात कहै छै? तू चलि जेबही तऽ फेर हम केना रहबै? हमर देखभाल के करतै? कारी नहि आबै छै तऽ कमसँ कम तोरा दाँत काटि के तऽ हम संतुष्ट भऽ जाइ छी। हमर दाँत जे किटकिटाइत रहै, सब सब आइत रहै छै, तऽ हमर शान्त भऽ जाइए। बाबा, हम अपन हथौड़ा से दाँत तोड़ दू अहाँके? आ हाँ हाँ, दाँत तोड़ि देबही तऽ फेर सपारी केना फोड़बै? बैस बैस बैस। की करबी, सेवा कर। आब नहि काटबो, आब नहि काटबो, घबरो नहि, ढेरो नहि। की कहै छी, हम बबै छियै दाँत काटता, दाँत काटि के बीमारी के ठीक करै छै, इलाज करै हाँ छै। बाबा, करनी करनी अबैया। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। खुश रह बच्चा, खुश रह। एनी बैठ ना दीदी। बैठ। कहाँ से एलही हन तू सब? बाबा, हाँ। बिलासपुर से एलियै। आ गिलासपुर से। की परेशानी छौ, की कष्ट छौ? बाबा। हाँ। ई हमर दीदी अछि। अच्छा। आ हमर दीदी के पेट में ने बहुत दर्द होइत अछि, ओहि दुआरे हम अपन दीदी के अहाँ लग लऽ के एलहुँ हन। बाबा, गिलासपुर से एले हन, दुनू फर्स्ट क्लास है बाबा। सरवा कहीं के तऽ समस्या कहि रहल है तऽ फर्स्ट क्लास है। अच्छा बच्चा। हाँ बाबा। दर्द कहिया से भऽ रहल छै? 2-3 दिन से बाबा, बड़ दर्द है। 2-3 दिन से? कोनो डॉक्टर आर से नहि देखेलही? देखेलिए बाबा, नहीं ठीक भेलै, दवाई औरी खेलिए। दवाइयो आर खेलही? बाबा, इमहर सुनू ना। हाँ। अरे, गांव के डॉक्टर से अपन दीदी के हम देखे दो हन। हाँ। दवाइयो खाइ छलै, लेकिन ओ दवाई के कोनो असर नहीं भऽ रहल हन, तऽ गांव के एकटा काकी हमरा कहलकै जे बाबा लग जाके दिखा दियौ, सबटा इलाज भऽ जेतै। अच्छा, ताहि दुआरे बाबा तकली ना? हाँ। कहली। हाँ बाबा। कि पेट में केना केना दर्द होई है? बाबा, केना दर्द होइ नहि छै, सोझे सुइया जकाँ भोंकै छै एकदम से। ठीक छै, ठीक छै, चिंता नहीं कर। हमरा पास एला है ना तऽ सब ठीक भऽ जेतै। सुत। सुते पड़तै? हाँ, सुते पड़त। सुतबै तहने ने बाबा दाँत काटि के इलाज करत। बाबा के नाम है दाँत कट्टा बाबा। अच्छा, तऽ सुतबै। हाँ, सुत। हाँ। कपड़ा हटा, साड़ी के पल्लू हटा, पहले हमरा देखे दे कि पेट में कथी छौ नहीं छौ। हाथ हटा। हैयो बाबा, ई कपड़ा हटा के कोन इलाज होइ छै? अरे, पेट में देखबै ना आखिर किया दर्द कर रहल छै, कथी ढुकल छै पेट में। एहन बता है, सब खोल के कहे तब दर्द ने पर दर्द बुझलकै। पिसने रह, दर्द पर दर्द पिसने रह। हाँ हाँ हाँ। बाबा, आराम से, हमर दीदी बहुत तो नाजुक या। अरे बाप रे बाप, जेना बुझाइ छै कि पेट में कुछो गोला छै। गोला? गोला, हाँ, गुरैक रहल छै एनी से एनी, एनी से एनी, एनी से एनी, जेना बुझाइ छै गुरैक रहल छै। बाबा, एहिमे कथी के गोला घुसल अछि? अरे, कुछो के गोला भऽ सकै है, ओ तऽ निकले के बाद ना पता चलते। हमरा बुझ पड़े वएह गोला हमर दीदी के परेशान के लिए पेट में। हाथ ला, हाथ ला। बाबा, आराम से। मार देलको, कथी आके बियाह मार देलको। अहाँ चिंता नहीं करू, चिंता नहीं दर्द आराम करू। भेलौ? नहि बाबा, नहि, नहि भेल छै। देखियो केना जगह के दाँत काटली हन अहाँ जे दर्द आराम भेल? हम मगा बना देलक। दर्द नहि आराम भेलौ? नहि। अरे, बर्दाश्त जब तक नहीं करबे तो बीमारी के कोना ठीक होत? अहाँके कोना ठीक है बीमारी? काटे कुछ के नहि काटे। दांत पर दांत पिसने रह, दांत पर दांत पिसने रह। रुक। ए, अहाँ माथा सहलैयौ ना, एना ना सहलैयौ ना। अहाँ छोड़ दियौ, हम सहारा दै छी। बाबा, हम अबै छी। आ, मार गलियो, मार गलियो। अयो बाबा, जाय लगे छोड़ा। काटि देलकै, टांग के काटि देलकै। आब आराम भेलौ पेट के दर्द? हमर टांग में काटि देलकै पूरे। जा जा। जा जा, टांग कहाँ कटलिए? टांग छै, टांग में दांत कटलिए। हां अच्छा अच्छा। दादा आराम भेल? हाँ। दीदी टांग। टांग छै ने, टांग छै। टांग हेबे। आब आराम भेलो दर्द? नहि, आओर बेसी दुखा देखियौ, लगलै। केना इलाज करै छियै अहाँ? शांत। देखिए, हमर नाम छै दतकट्टा बाबा। दांत काटि के हम बीमारी के ठीक करै छी। ठीक करियौ। हाथ में कटलियै, गोर में कटलियै, नहीं ठीक भेलै, दर्द आराम नहीं भेलै, आब एकरा पेट में दांत काटबै। पेट मे? हाँ, रुक, आब तोरा पेट में दांत काटबो। दांत में दांत पीसने रही है। अच्छा। बुझली? आ ओ पेट का बोटी आटी सब निकाल देलकै, छोड़ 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 छोड़। आ मर गेलियो, मर गेलियो, मर गेलियो। अहाँ एना छटपटाइ किया छियै? हमर पेट। आब बता, आब केहन फील भऽ रहल छौ? भेलो दर्द आराम? के हमर पेट में कुछो बात केना चलिया गई के सो नहीं छै। अरे, दर्द आराम भेलो पेट में जे चुभै छलो? चेला। बाबा। आखिर भऽ की रहल छै, हमरा कुछ समझ में नहि आबै छै। कोनो कारण आबै छलै, एक बेर दांत काटि लै छै तऽ ओकर बीमारी ठीक भऽ जाइ छै। एकरा हाथ में दांत कटलियै, गोर में दांत कटलियै, तैयो एकर दर्द नहि आराम भेलै। फेर ओकरा पेट में दांत कटलियै, तैयो एकरा दर्द आराम नहि भेलै। बाबा। हाँ। बाबा, हमरा याद आबि गेल, याद आबि गेल। की? एकरा एते जगह दाँत कटलियै, एकर बीमारी नहि ठीक भेलै। एक जगह बाँचल रहि गेल है। कोन जगह? ओतऽ दाँत काटबै ने, एकर बीमारी ठीक भऽ कोन जेतै। जगह छै? कोन छै, कोन जगह? चुत्तर पर। हाँ, ई बात तो ठीक कहला चेला, ई बात तो ठीक कहला, परफेक्ट बात। हट, आइ उठ, उठ, मुंह कर उत्तर आ पूरब कर चुत्तर। अच्छा। कर कर, मुंह इधर कर। अच्छा। हाँ, जल्दी घोड़ी पर आ दांत पर दांत पीसने रही है। अच्छा। बुझली? अच्छा। चेला। हाँ। हमरा पीछे पर रही है। अहाँके पीछे कर। हाँ, कोनो संकट एतै तऽ हमरा पीछे पर रही है। छी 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 बाबा, छी। दांत पर दांत पीसने रह। अच्छा। पीसने रह दांत पर दांत। आ आ आ। बाबा जा, बाबा कतौ गेल? जा दूर दीदी, जा। केना करके तू पतली हाथ देखी, बाबा कतौ धिया गेल। सुकर बना पीछे रहले नहीं छोड़ तो बाबा तो नीचे खस पड़ते ओरा। बाबा जा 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 जा। बाबा उठो, उठ पड़े बाबा। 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 उठो दीदी, उठा ना, नहीं आ गए। बाबा। बाबा। बाबा तऽ बेहोशे भऽ गेल छै तना। बाबा। बेहोश केना नहि हेबै? केना नहि बेहोश होबै? बाबा। केहन पाद पदला कि हमरा सबके हवा में उड़ा देला हैं। बाबा। एते लंबा पाद कहीं कोई पदलकै? हाँ, बाप रे बाप, महका देली तू, घिना देली। हाँ। बाबा हे, एगो बात कहब बाबा? आब हमरा पूरे मन हल्लुक भए गेलै हँ, देह पूरे शरीर। तोहर हल्लुक भऽ गेलो, हमर मन भारी भऽ गेल। अगर तोरा पेट में गैस बनल छलो तऽ तू पहिले ने हमरा कहिते। हम तऽ सोचलियै कुछ और बीमारी छौ, से समझ के हम तोरा दांत काटे लगलियो। अगर हमरा पता रहितै जे तोरा पेट में गैस भरल छौ, तऽ पाइप घुसा के तोरा गैस हम निकालि लेतियौ। बाप रे बाप, हाँ, क्या दिन से झाड़ा नहीं फिरने छलै। बाबा। हाँ। आब हमरा आब किछो हेतै ने तऽ हम कोनो डॉक्टर वैद्य लग नहि जेबै, हम दौड़ले अहाँ लग चलि आयब। नहीं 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 नहीं, हमरा तर आबे के कोनो जरूरी नहीं छै, नहीं। बाबा, नहीं। आब हम ई सब काम केनाइ छोड़ि देबै, हमरा तर नहीं है। बाबा, किछो हेतै तऽ फेर हम ककरा लग अहाँ जेबै? जत्ता मन होता ता अरे चलि बाबा, जायब, दुनिया बहुत बड़का। आशीर्वाद दो दियो। नहीं नहीं नहीं, आशीर्वाद आशीर्वाद, निकल निकल यहाँ से दूर। बाबा, एक आशीर्वाद। हाँ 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 हाँ। आशीर्वाद दो दियो। अब हम बाबा नहीं रहबै, जो निकल। बाबा खिसिया गेल की? हाँ, बाप रे बाप। चेला। बाबा। चेला। बड़ा दाँत काटे के अहाँके आदत पड़ल यऽ, आदत छूटल ना? सरवा कहीं के, तू ही हमरा कहला पिछुआरा में दांत काटेला हैं। हम तो हाथे में काटलिए, प्यारे में कटलिए, पेटे में कटलिए, तू ही कहीं चुत्तर पर दांत काट। हमरा बुझल छल ओना अहाँके आदत नहि छूटे वाला है। आ हम दिमाग लगलियै तो कि ओकरा पिछवाड़ा में दाँत काटू, पादबे करते। अब पादले कि अहाँके बस चेला। बुरा हाल। आब हम ई धंधा सब नहीं करबो, ई काम सब नहीं करबो। शुक्र करही जे ई मौगी हमरा मुंह पर पाइ देलको, कहीं हैग दिते तब की हमरा हाल हेतै। ताहि दुआरे ई सब हम काज नहीं करबो। छोड़ छोड़, बाप रे बाप, हट, हमरा जाय दे, जाय दे। कहाँ जाइ छियै? जाइ छियै स्नान करे। की देखै छियै? हमर दतकट्टा बाबा बड़ा प्रसिद्ध छलै, सब कारनी के दाँत काटै छलै। कहाँ कहाँ नहि काटै छलै से नहि जान। आइ तेहन ओकरा नाना याद दिलवा दिली कि कहियो ने उ दाँत काटे की नामे बिसरि जेतै। दर्शक बंधु नमस्कार। ये जो वीडियो हम लोग बनाते हैं समाज को जागरूक करने के लिए वीडियो बनाते हैं, तो इसे किसी जाति या किसी धर्म से जोड़ कर ना देखें। आप लोग सतर्क रहे और सावधान रहे।